समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। और हमर नाम भेल आशुतोष आनंद। हम मूलतः झंझारपुर मधुबनी से बिलोंग करै छी। पेशा से IT consultant छी। और आइ ई वीडियो बनबैके प्रयोजन ई अछि जे मिथिला दिवा पेज के माध्यम से एकटा कॉम्पिटिशन के आयोजन कयल जा रहल छै, जकर नाम छै मिथिला किंग। तऽ ओहिके टॉप 5 फाइनलिस्ट में एकटा फाइनलिस्ट हमहूँ छी। तऽ मुख्यतः हम बाजब जे हम ई कॉम्पिटिशन में किया पार्टिसिपेट केलिए और हमर की लक्ष्य आगू। हम ई पूरा मुद्दा पर अहाँ संगे बहुत शॉर्ट में अपन बात राखऽ चाहब। तऽ मुख्यतः हम बचपन से जे छै से हमरा समाज सेवा बहुत पसंद रहै। अपना भाषा के प्रति, अपना क्षेत्र के प्रति जे छै से एहि चीज से हमरा अपन मिथिला से बहुत ज्यादा प्रेम छै। ताहि लऽ के ई हमरा लागल एकटा नीक प्लेटफॉर्म छलैए जे हमरा भेटल। और पिछला 3 साल से जे छै से हम ट्राइडेंट सेवा के माध्यम से एकटा संगठन के राष्ट्रीय उपाध्यक्ष सेहो छी। ट्राइडेंट सेवा के बारे में अहाँके अगर जानैके हैत तऽ अहाँ हमर सबके साइटो पर जा सकै छी। ट्राइडेंट सेवा गरीब और अनाथ बच्चा के लेल शिक्षा के लेल जे छै से स्लम एरिया में जे छै से गरीब और अनाथ बच्चा के निःशुल्क शिक्षा के लेल जे छै से काज करै छै। तऽ आब प्रश्न ई छै कि हाँ, हम ई टाइटल के लेल किया पार्टिसिपेट केलिए। हमरा सबसे पहले हम धन्यवाद देबनि काजल कर्ण जी के, जे हमरा ई मौका देलथि, कि हमरा ई कार्यक्रममे हिस्सा लैके मौका देलथि। कियाकि देखियौ, हम शुरूसँ समाज सेवी छी। हम शुरूसँ जे छै से गरीब बच्चा सबके लेल शिक्षाके लेल बहुत जगह हमर सबके सेंटर छै, 30-40 टा सेंटर छै ऑल अक्रॉस इंडिया स्लम एरियामे, जतऽ हमर सबके बच्चा सबके शिक्षा भेटै छै निःशुल्क रूपसँ। एहिके अलावा जे छै से हम जे छै से अपन स्वास्थ्य सेवा पर सेहो काज करै छी। जते भी गरीब गुरबा छथिन ओतऽ हमसब जे मिथिलाके स्लम एरिया छै ओतऽ हम टाइम टू टाइम जे छै से हमसब जे छै ओहि स्लम एरियामे जे छै से हुनकर सबके स्वास्थ्यके लेल जे छै हुनकर निःशुल्क शिक्षा, निःशुल्क स्वास्थ्यके लेल जे छै हमसब कएटा कैंप जे छै से मेडिकल कैंप आयोजन सेहो करबैत छी। टाइम टू टाइम हम करबैत रहै छी। बाढ़ि होइ या फेर कोरोना आयल छलै, कोविड पर बात करी, कोविडमे जे छै से एकटा कोविड पेशेंट हेल्पलाइन ग्रुपके माध्यमसँ जे छै से हम जे छै से एकटा अपन ऑर्गेनाइजेशन बनेने छलहुँ फेसबुक पर ऑनलाइन, जाहिके माध्यमसँ बहुत आदमी लाभान्वित भेलखिन। जे जिनका सबके प्रॉब्लम छलनि हेँ हुनका सबके हमसब रेमडेसिविर इंजेक्शनसँ लऽ के और बहुत चीजमे, जेनाकि ऑक्सीजनसँ लऽ के बहुत चीजमे हुनका सबके मदद पहुँचाबैके काज केलियनि। तऽ अहिना कऽ कऽ हमर समाज सेवा हमर आइके नहि छै, हमर पैशन छै। हम तऽ शुरूसँ समाज सेवाके लेल लागले रहै छी। जँ ई टाइटल हम जीतै छी, जेनाकि हम पहिनहियो कहने रही अहाँ सबके, जँ ई टाइटल हम जीतै छी तऽ एकर जे धनराशि छै 1 लाख रुपया, एहि पैसाके जे छै से हम यूटिलाइज करब अपना गाममे एकटा छोट छिन लाइब्रेरी बनाब। हम देखै छियै जे हम गाममे रहै छी तऽ छोट छिन लाइब्रेरीके बहुत बड़का अभाव छै। और एहि पैसाके हम अपन गरीब गुरबा बच्चा सब जे छथिन जिनका सबके निःशुल्क शिक्षा हमसब दियबा रहल छी हुनका लेल हमसब यूटिलाइज करब। तऽ हम इएह कहऽ चाहब अपना अन्तमे अपन समाजके नाम ई सन्देश दैत जे देखियौ, एगो आमो इंडिविजुअल जे छै ने से समाजमे बदलाव पैदा कऽ सकै छै। ठीक छै, समाजमे बदलाव पैदा करै ई जरूरी नहि छै कि अहाँ IAS बनी, अहाँ नेते बनी, अहाँ बनी। अहाँ एगो आम इंडिविजुअल भऽ के ने you can make a difference. अहाँ समाजमे बदलाव पैदा कऽ सकै छी। ठीक छै, सबके सहयोग करियौ, अपन जे छै से पॉजिटिविटी रखियौ, सब तरह सकारात्मक विचार रखियौ। ठीक छै, नकारात्मकतासँ दूर रहू। ठीक छै, ककरो टांग नहि खींचू, कोइ आगू बढ़ै छै। ठीक छै ने। और मिथिलाके लेल जतऽ भी रहै छी अहाँ सब, जाहि कोना विश्वके जाहि कोनामे रहै छी, मिथिलाके लेल हमेशा जे छै से कनि सोचियौ, कियाकि मातृभूमिके ऋण बहुत पैघ ऋण होइ छै। ठीक छै, एहि ऋणसँ उऋण भेनाइ बहुत मुश्किल छै। तऽ जँ मनुख बनिके एलहुँ हेँ, अहाँके जँ भगवान मनुख बनाके पठेलथि हेँ एहि भूलोकपर, तऽ किछु जे छै अपन जिन्दगीके किछु हिस्सा समाज सेवामे लगबियौ। ठीक छै, जे भी कोनो पेशामे छी अहाँ सब, डॉक्टर छी, इंजीनियर छी, बिजनेसमैन छी, जे भी छी, तऽ किछु ने किछु हिस्सा जे छै ने से अपन अपन समाज सेवाके लेल अहाँ सब अर्पित करियौ। ठीक छै, जरूरी मिथिलाके विकास हेतै। मिथिला हमर स्वर्ग अछि। मिथिला कहल जाइ छै स्वर्गसँ सुन्दर मिथिला धाम, तऽ मिथिला सहीमे स्वर्ग अछि हमर, और एहिमे कोनो शंका नहि छै। एहिमे जे छै से हमर अहाँके योगदान बहुत जरूरी छै। तऽ एहिके लेल अपना स्तरसँ पूरा कोशिश करियौ। और विशेष हम नहि कहब, एक बेर फेरसँ मिथिला दिवा पेजके तमाम जतेक भी छथिन साथी, जिनका काजल कर्ण जीके और सबके बहुत बहुत धन्यवाद कहै छियनि। और हम चाहै छी जे जे अहाँ सब हमरा वोट करी, जँ अहाँके नीक लागल हमर सबके वीडियो, तऽ एहिके संगे हम अहाँके सबके धन्यवाद कहै छी। जय मिथिला, जय मिथिला।